कौन सा बैच है? जेनाकि स्लाइड में देख रहल छियै, बैनर जे चलेलहुँ अहाँ मन की बात मिथिला समाचार। कोचिंग कोचिंग का काल्हि नाम एगो बच्चा बताइए। छै, जिक्र केने रहै कोचिंग संस्था के। हम कोचिंग संस्था में एलहुँ हँ। साइंस कोचिंग सेंटर छै बेलाही। लोकेशन कहाँ ई है? सामने बैनर पोस्टर देख रहल छियै, स्क्रीन पर जे बैनर चल रहल यऽ। एपिसोड नंबर 433 में मिथिला समाचार के टीम एलै। एहिठमा टेंथ के बच्चा सब छथिन, हुनका से किछु बात करै छी #MPT पर। बाबू, एम मतलब माँ। माँ के बारे में एगो शब्द बताउ जे माँ के अहाँके बहुत नीक लगैत हुए। माँ। अपन लाइफ में माँ कते इम्पोर्टेंट छै? माँ हमरा लाइफमे बहुत इम्पोर्टेंट छियै, किएकि ओ माँ जे छथि से बहुत हमरा लिए बोलू, बोलू। कठिन बोलू। कठिन परिश्रमी आओर काम करै छथि आओर हमरा पढ़बै छथि। बहुत कठिन से झेलै छथि। आओर माँ जे छै से बहुत बहुत तरहके काममे सहायता करै छथि। वेरी गुड, thank you. क्या नाम बताया आप? चंदन कुमार। बहुत बढ़िया। अहाँ बाबू, पी मतलब पापा। पापा के एगो एहन एक्टिविटी, एगो एहन गुण बताउ जे अहाँके बढ़िया लागत हुए। मेरे पापा जी जो हैं मैथिलीमे, मैथिलीमे। जे हमर पापा, पिताजी छथि, से हमरा आगे मतलब कुछ भी गलत काम या सही काम गलत काम, सही काम, सही, बहुत। कहै छथि, ई नहि कर और अपना लक्ष्य पर ध्यान दी, पढ़ाई अपना लक्ष्य पर ध्यान दिअ, अपना टारगेट पर ध्यान दी। बहुत बढ़िया। पढ़ाई लिखाई अच्छा से करे। अभी की टेंथ। पापा की करै छथि अहाँके? किसाने छै। किसाने छथिन। पापा से ई चीज अहाँके सीखैके मौका भेटल। हाँ। बहुत बढ़िया। की नाम कहलियै? अभयजीत कुमार सिंह। ठीक छै। अहाँके बाबू नाम? अंकित कुमार नायक। शिक्षक, लास्ट स्लाइड छै शिक्षक। शिक्षकके कोनो एगो एहन काज बताउ। शिक्षा जे छै हमर जीवनमे बहुत महत्वपूर्ण छै, किएकि हम ई कोचिंग पर 9-10 सालसँ पढ़ि रहल छी। हमर घर दरभंगा भेल। हमर पापा डेथ करि गेल है। यहाँ पर हमर सर जे छथिन, फीसके लेल तऽ आइ तक कुछो कहलक नहि। जे मोनसँ फीस दै छलियै हम, सर कुछो नहि। यहाँ पर पढ़ाइयो बढ़िआँ होइ छै। ठीक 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 ठीक, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कोई बात नहीं, do not go to the emotion। ठीक है, क्लोज करो, पकड़िए इसको, हम मैं क्लोज कर देता हूँ। तऽ जेनाकि कहबे केलहुँ, कोनो भी चीजके पड़ताल करै छी हमसब। कोनो बच्चा यदि कोनो भी कोचिंग, कोनो भी ग्रुप यदि नाम लै छै, तऽ हमरा सबके काज रहैए ओहि संस्थामे जाकऽ, ओहि इंस्टीट्यूटमे जाकऽ ओकर जीरो टॉलरेंस पड़ताल करी, भले ओ बिहार टॉपर किया नहि होथिन। तऽ काल्हि हमसब गेलहुँ वर्मा जीके इंग्लिश क्लास, ओहिठाम बच्चा किछु नाम लेने रहै कोचिंगके, तऽ हमरा सबके आयल ग्राउंड रिपोर्टमे। मन के बात मिथिला समाचारके #MPT पर हमरा सबके डिस्कस भेल। बच्चा सब बहुत जवाब देलक। टेंथ के छथिन, बहुत सारा ख्वाब छै, I S, I P S, teacher, A N M, G N M. सब गोटाके धन्यवाद। जनता जनार्दन से फेर डीएम साहब का आदेश, एज पर रिक्वेस्ट, मधुबनी के एहि 70% वोटिंग शेयरिंग बढ़ेबाक छै। 7 मई के झंझारपुर लोकसभा और 20 मई के मधुबनी लोकसभा में महापर्व में जरूर शामिल हुई। एहि बेर 53 से 57, 57 नहि, एहि बेर 70 पार, 70 पार करबाक छै। 70 परसेंटेज महापर्व में अपन जिला के नाम रोशन करबाक छै। प्लस सही उम्मीदवार के तकियो ताकि अहाँ के ठीक छै। #MPT के हमर मन के बात मिथिला समाचार के एपिसोड 433 रहै। फेर हमसब भेटै छी जनता जनार्दन के बीच में और किछु कोचिंग से बात करै छी, किछु बच्चा से बात करब और जे छै से मन के बात मिथिला समाचार का रामप्रीत मंडल वर्सेस गुलाब यादव के एपिसोड चलते रहत। अशोक यादव वर्सेस अली अशरफ फातमी, गोपाल जी ठाकुर वर्सेस अहाँके ललित यादव। देखै छियै, मिथिलाञ्चल के तीनू जे सीट बहुत फेमस है, लेकिन ई हॉट सीट जे लोकेशन हमरा सबके छी, जे रेडियस हमर घर पड़ैया झंझारपुर लोकसभामे, ई हॉट सीट छै। जेनाकि पूर्णियामे इलेक्शन छै, सब गोटासँ रिक्वेस्ट, एहि महापर्वमे पूर्णियाके, कटिहारके, जतऽ जतऽ इलेक्शन भऽ रहल यऽ छओ गो जिलामे, सब गोटा एहि महापर्वमे शामिल होइए। अपन देशके एगो नया नेता चुनैयौ, नया सरकार चुनियौ। धन्यवाद। जय मिथिला, जय परिवार। धन्यवाद।